हे गाइस, welcome back. स्वागत है सबके एक और नया ब्लॉग में। तखन फेर गाँव तरफ से अक्सर भेल आर देखाउ छै अहाँ सबके बैठक। अखन देखियौ बैठक भऽ गेल छै चालू और इम्हर खेत तरफ आयल छी इम्हर घूमऽके लेल। अखन साँझमे सब गोटा ई खेत छै, अखन हवा गाय महींस सब चरि रहल अछि इम्हर। ई नजारा कतौ नहि भेटत। ई दोस्त एला हमरा पुणे से भोज खायके लेल। दोस्त, भोज नहि छुटबाक चाही। यात्रा केहन छलै आइके? यात्रा केहनो रहै, रातिमे भोज छै, ओ इम्पोर्टेंट छै। कंटिन्यू अखन 3 दिन देबाक छै चापि कऽ, आ सब किछु छूटै, भोज नहि छूटै। कलुका लेकिन भात देलकै, एक अच्छा छूटि गेल अहाँके? नहि कोनो बात, एकटा छूटलै या 3टा धरबै ने जेतै कऽ। अरे नित्यानंद बाबू, कलुका भोज केहन लागल अहाँके? भोज भोज में तऽ रही अहाँके अति उत्तम रहे भोज अहाँके। हँ, आगो किछु बाजऽके छै? आर तऽ हमरा नहि पता आर की केना ये। अब आइयो ये भोज आइयो? आइयो तऽ भाते दालि के छै अहाँके। तब अखन मतलब डाइट कम भऽ गेलै की? नहि। कंठ के नित्यान के छलै अथी भऽ गेल, कंठ के छलै नित्यान के अथी भऽ गेल। देखेबे नहि करै छलैया अथी छलै भऽ गेल। भैया, हमर भैयारी कंठ में करीब काल्हि इहो जेता। लागि गेल हमरा। ठीके रे, तू आइ खासा खा ले, बुआ सा ले। सुपारी अछि। हमरा ब्लॉगर बनऽ से इएह सब रोकि रहल है ई सब। जहन हम ब्लॉग स्टार्ट करै छी तऽ सब पर्सनले बात अपनेमे मग्न भऽ गेल। ओ ब्लॉग हम स्टार्ट केलहुँ हेँ, हमरा किछु आगाँ बढ़ऽके ताहि पर स्टार्ट केलहुँ हेँ। आओर किछु गप करै छी। अखन एकटा बात कह पार्टनर, पहिले अहाँ सब बच्चा छलै सब गोटा तऽ मतलब ओतऽ पहिले भोज जहिया होइ छलै तहिया अहाँ सब मतलब साँझ टाइममे खेलाइ छलियै? साँझ टाइम में खेलाइ छलियै। एक तकर बाद के रुपैआ के प्रक्रिया कही, मतलब पहिले बच्चामे जेना सब गोटा पहिले गाँव पर सब रहै छलियै। आदमी साँझ में खेलाइ छलियै। ताहिके बाद खेलाइ के बाद एकटा होइ छलैया बैठक। बैठक, सही बात। जाहिमे सब आदमी बैसै छलैया आ डिसाइड कयल जाइ छलैया जे 1 रुपया के सब आदमी देतै आ एकटा के किनेतै टिंकू। टिंकू, सही बात। आ ओ टिंकू मिलेबै पान में, पान पान में। में मिला देलियै तऽ भऽ गेलै मीठा पान। मीठा पान। आ ओहिके बाद हमने जे छै गरीबी देखा है। आ ओहिके बाद सब जे छै से लखनदई के एक बेर के दर्शन करै छलैया, जे किछु भेल रहै छलैया पेट में अथी से खाली करऽ के दुआरे। बाकी यहाँ से बुझि गेल हेबै। ई गप सब सीरियस बुझबे करै छै, सब बात कहऽ नहि पड़ै छै ई सब। आ नित्यानंद हमर चैनल के लाइक शेयर वीडियो कऽ दियौ अहाँ सब देख कऽ। तू हमर वीडियो देखै छी जे लोग करतै, तू पहिले देखी तहन ने। जतऽ देखो घरे में हमर दुश्मन चैनल छौ। के घरे में दुश्मन तऽ छौ। तुरंत लाइक स्टार्टअप नित्यानंद चालू केले रहे। नित्यानंद किलो के हिसाब से पहिले होगे छै लखनऊ में। अखनो अखनो नित्यानंद कहै छै अखनो जे छै से नित्यानंद बेसी नहि 50टा पीस रसगुल्ला खाय आराम वाला से छै। भाई। हमर सबके देखियौ, हमर सबके अथी ग्रुप में मेन बंदा ई छलै जे मतलब कनि डोज जकर बढ़िआँ छै, हम सब ओकरा सबके अखनो साथ जे देबऽ छै वाला से छै। गाम में ककरो खाय में नाम छै तऽ छै नित्यानंद झा। ई चीज कहऽ वाला बात छै, कोनो अथी झूठ नहि कहि रहल छी, फैक्ट बात प्रूफ छै। के साथ कहि रहल छी आ ओहो अहाँके ई वीडियो में भेटे जायत। भेट जायत। आइ हम ब्लॉग ना, हम आइ हमरा सबके परसऽ पड़त, लेकिन तैयो हम अहाँके ब्लॉग देखेबे करब की केना छै। की केना छै पूरा नहि देखा पायब जे की केना भऽ रहल छै, कियाकि मतलब भोजन के नित्यानंद झा के पर्सनली, लेकिन तैयो बाकी सब किछु कैप्चर करे नित्यानंद जी पर जरूर फोकस कयल जेतै। अगर हमरा केओ कैमरामैन अगर भेट गेल तऽ अहाँके हम पूरा ब्लॉग देखायब, नहि भेट पायल तऽ हम कनि कनि देखा पायब। अया हमर छोट भैयारी बैसल अछि, काल्हि इहो चलि जायत अपन कॉलेज के लेल। जयपुर लास्ट दिन छै रवाना। हिनकर। जयपुर रवाना भऽ जायत। ई बैठक लेकिन में जो कतौ नहि भेटतो, देखी कते बढ़िया जगह छै। ई सब नहि भेट पाबै छै ने। गाँव के एग्रीकल्चर छै ने अहाँके। सही बात। नित्यानंद, तऽ गाँवक दू शब्द गाँवमे भोजके बारे में। लोक शहर रहै छै तऽ गाँवके भोज नहि भेटै छै, तऽ हिनका सबके लेल की कहना? देखियौ, हम अहाँके भोज पर निर्भर नहि रहै छियै। भोज हिनका पर निर्भर रहै छै। भोज हिनका पर निर्भर नहि नहि, ठीके बात कहलकै या, ई भोज पर निर्भर नहि रहै छथिन, भोज भोज हिनका पर निर्भर रहै छै। ई कहथिन तखने भोज हेतै, से बात छै। भोज सएह बात छै। आओर जे मतलब गाँव छोड़ि कऽ बाहर छै, तिनका भोज नहि प्राप्त होइ छै, तिनका सब लेल की कहना? ओ सब ऑनलाइन लऽ लिअ भोज ने अहाँके। कतऽसँ? मीशो पर फोटो सँ? हम अहाँके भेजै छी, अहाँ निकालि लिअ, ओतऽ से खा लिअ। कथी पर? डिजिटलाइट कऽ कऽ अहाँ भोज खाउ गाँव के। डिजिटलाइट ई सब हमर गाम के गाँव आबऽ के वाला अथी सब भविष्य छै। छै। ई सब 2 साल बाद पहले हेतै तऽ सीधा एआई में अथी रोबोटे बनि के ई सब निकलतै, लेकिन दिक्कत कनि भऽ गेलै, 2-3 साल पहिले खसि पड़लै। केओ एखन अभिषेक नित्यानंद के फोटो घीच रहल छै। हमर भाय लेलकै नवका भवन अथिन के, तऽ वएह से फोटो घीच रहल छै। आ नित्यानंद के पोज देखो, जेना महादेव नहि रहथिन कैलाश पर्वत पर सीधा बैसल तपस्या करैत, आ वएह पोज में घिचा रहल है एतेक। लेकिन दोस्त जे कही, एतेक हमर नित्यानंद कतहु बजै छलै, जहन फोटो घिच रहल तऽ रिएक्शन की छलै? सबसँ पहिले रुक जा, हमरा कनि नीक सँ बैसऽ दिअ। सबसँ पहिले टी शर्ट आब फड़ियेलकै। आब कनि खींचू तऽ नीक सँ होतै फोटो। भाई, एहन नजारा लेकिन कतहु नहि भेटतौ भाई, जे कहिया। हा हा, सब पहुँच गेल छथि अखन। मेन बारीक साहब एखन आबि रहल छथि। हम सब पहुँचल छी अखन, सब गोटा छी अखन। और अखन क्यों बारीक साहब आओ, मेन बारीक साहब तऽ आबे ले। एकर स्पेशल जेबी में चले आई। कथी कली के निके कली के, लेकिन जे कही गोरा गेल है, गोरा गेल रे। देखी ना कते गोरा गेल एखन कैमरा पर। देखियो, हम एकर देखियो या पानि परसा वाला सबके बड़ी पर सकत मिलैया। गाछी लेबै। गोटा उठि गेल छै तऽ आब भोज भऽ गेलै खतम। हमहूँ सब परसि तरसि देलियै सब। आ फेर पारस सब, पारस तरकारके फेर वीडियो देखबै छी। बैसल छी ताहि दुआरे कहै दऽ देबै ने। हमर हमरा लग सामानो यऽ, बैस कऽ की फायदा? लऽ जेतै ने खाली जाइ। So hi guys, welcome back to day 2। अखन छी हमसब गाछीमे और कलका अथी भोजक में बेसी ब्लॉग नहि बना पेलहुँ, काहेकि केओ कोनो कैमरामैन नहि भेटल हमरा। अखन हमसब गाछीमे घुमि रहल हैया। देखो गाछी कते शान्त छै। अखन हमसब इएह गाछीमे अखन बैसल छी सब गोटा। और गाँव एलहुँ आ गाछी नहि घुमलहुँ। ई कोनो बात भेलै जे गाम एलहुँ, भोज नहि खेलहुँ, गाछी नहि घुमलहुँ, खेत पथार नहि पथार नहि देखलहुँ, तऽ कोन फायदा भेल गाम आबि कऽ? सही बात छै, खेतो पथार देखा दै छै ने। देखऽ पड़तै। रुकू, अहाँ सबके तऽ गाँवके व्यू देखबै छी, कते बढ़िआँ छै। अहाँ सबके तरफ खाली खेत पथार देखबै छै। एहि दुआरे देखबै छी जे लोक बाहर छथि से कनि देखै छै तऽ कनि मोनसँ अथी अलग भऽ जाइ छै फील। देखो, देखबै छी, देखियौ कते प्यारा बीच। देखियौ ई मौसम, ई खेत पथार कतहु नहि भेटत जे अहाँके गाँवे आबऽ पड़त एहि लेल। आरो बहिन, चलो। हँ, देखी ने, घुसलैया, बचि गेलियो। आइ ब्लॉग ब्लॉगे रहि जैतौ। चल चल चल, एतऽ से भाग। ब्लॉग आइ ब्लॉगे रहि जैतौ। साँप छलौ ओतऽ। साँप कनि देखा जेतै तऽ बड्ड मोन लगतै। साँप छलौ, भाग भाग भाग। आइ ब्लॉग आइ आइ ब्लॉग लास्टे छलै, लेकिन बचि गेलहुँ हम। चल चल, आगाँ ब्लॉग बनायब आब। देखियौ, ब्लॉग बनबैत बनबैत देखायल साँप। कार्तिक बाबू छलथि है, जान हलक में आबि गेल छलनि है हिनकर। आइ महादेव हिनका साक्षात दर्शन देलकनि है। सोम दिन के कहलकनि है, अपना रूप में दर्शन देखा देलखिन है। हैया देखियौ, ई जे छै से हैया ई जस्ट कार्तिक बाबू के हैया एतऽ छलैया पैर के बगल में। अखन सरसरा के कनि आगाँ बढ़लै। हैया देखियौ कनि। अहाँ सबके गामक व्यू देखऽ के चक्कर में हमर व्यू बनि जैते, लेकिन बचलहुँ। ई सब महादेव के कृपा छै। देख लियौ, ई बचलै है। आ हैया ई भऽ गेल साँप। ई भऽ गेल अहाँके गाँव घरके मौसम। कोन बात के से कह दिया, अपन से गामक आदमी बुझि जेतै। ई जे छै से अहाँके पुरबरिया बात भऽ गेल। ककरो कहबै तऽ ई हटबरियाके लोकसब बुझै छथि, नहि तऽ भगवानपुर दिस कहि देबै तऽ सेहो भऽ जाइ छै। आ ई देखियौ, आरामसँ चितङ्ग भऽ कऽ पड़ल छथि। कोनो टेंशन फिकर नहि हिनका, जिन्दगीसँ बेबाक छथि। हिनका एखन जिन्दगीके बारेमे पता नहि छै, लेकिन की कऽ सकै छै? महादेवके असीम भक्त छलथि है इहो। भक्त अपनो सब छी, अनभक्त नहि बनू। चल चल चल। चलू, ठीक छै, तऽ आगाँके ब्लॉगमे बनल रहू अहाँसब। जा रहल छी घर अहाँके। भैया आदि के अथी जैकेट, मगना के अथी पे, मगना के पेंट और गोरबा के अथी। कथी छै माथामे बान्हल तौलिया आ ई बच्चावला पेंट आदिके हैया ई वला देख ले आदि तोहर पेंट हैया बादमे छौ फेकायल लऽ लिहेँ अभिहेँ अगिला बेर तऽ। आओर चलि पड़लहुँ आब हमसभ गाँवके घर घर तरफ जाइके लेल निकलि पड़लहुँ। देख सकै छी अहाँ चलि पड़लहुँ हमसभ। देखियौ मौसम कते बढ़िआँ छै अजुका। पार्टनर एक मिनट यार देखी एते अपना सब व्यू देखा मतलब हम गाँवके व्यू एहि दुआरे देखबै छी अहाँ सबके जे लोक बाहरके छथि या मतलब अननोन आउट ऑफ बिहारके छथि या जिनका जे गाँवसँ जुड़ल नहि छथि से आदमी देखता तऽ हुनका मोन प्रसन्न हेतै या अपने गाँवके केओ बाहर रहै छथि ओ देखता तऽ कनि अपना बचपनके याद या गाँवके याद ताजा हेतनि। बचपनके याद हेतै मोन हेतै जे गाँव आबी। आबी इएह दुआरे हम बेसी गाँव घर बेसी देखलहुँ ताहि दुआरे वीडियोके एन्जॉय लिअ आओर बनल रहू ब्लॉगमे ब्लॉगमे। आओर देखियौ सबसँ बेस्ट ई एम्हर एहि दुआरे एलियै हमसब एकटा गाछ देखबऽके अहाँके से बेजोड़ गाछ लागि रहल छै बीचमे से देखबै छी चलू। आओर गाँव आबै छी खेत पथार निकलै छी आओर अहाँ गोबर नहि मथलहुँ तऽ गाँव घर घुमनाइ व्यर्थ छै अहाँके। हमसब जाइओ कालमे मखलहुँ आबहो कालमे मखलहुँ। आब एखन जा रहल छी आब कतेक मखब से ओकरा देखबे करबै। इएह देखियौ ई गाछ देखबऽ चाहै छी देखियौ आगाँसँ देखबै छी। देखबऽ चाहै छी गाछ बीच बाधमे कतेक नीक लागि रहल छै आओर चारू तरफ एकदम गोल छै बीचमे बैसऽवला कतेक बढ़िआँ लागि रहल छै। एम्हर देखियौ ओजुका बादल ओजुका खेत अलगे मौसम छै। बीचमे छलै कनि वर्षा स्टार्ट भेल तहन हम छलहुँ गाछीमे लेकिन ओकर ब्लॉग नहि बना पेलहुँ। देखियौ चलि पड़लहुँ आब हमसब। हम अपन दोसर ब्लॉग रहौं इएह अपन दोस्त साथी बनेने जे हमसब खेत गेल रहौं घूमऽके लेल। हमर दोस्त हमर एकटा बात कहने आइ अहाँ सबसँ फेर सुनबै छी। दोस्तवला बात फेरसँ कही तऽ जैसे गाँववला बात जे गाँवमे एक बेर जरूर आबऽके चाही। सालमे एक बेर गाम अपने सब जरूर आबू कियाकि जे गाममे अहाँके आनन्द भेटत ई खुला हवा भेटत से कतहु नहि भेट सकैए। गाम कतबो छै तऽ गामे छै ने यौ। कोरोना टाइममे जेना सब आदमी भागि भागि कऽ गाम आबै तेना जे फेर सब आदमी जुटतै सब रहतै तऽ कते आनन्द अतै। सब आदमी सबसँ बतियाइ छै। आइ काल्हि ककरो अपना टाइम नहि भेट रहल छै। कनि टाइम निकालू सालमे बेसी नहि 10 दिन कमसँ कम गाँव तऽ आबू। गाँव एहन चीज छै जे अहाँके मतलब रिटर्न जाइके मोने नहि हैत। सही बात। जेना सालमे एक बेर गाँव आउ आमे मासमे आउ। हँ आम मास सबसँ बेस्ट बुझाइए हमरा। आम मासमे एक बेर सबगोटा आउ जे पूरा टाइममे आबऽके तऽ मार्च अप्रैलमे जेबै पूरा गाम भरल रहै आ लोक सबके मोन लागै। आओर आम मासमे अलगे मजा एतै मतलब गाँवमे सब किछु भेल क्रिकेटो त्रिकेट भेल अलगे मजा आयल गाँव घर सबमे की सही बात छै कि नहि। आब एखन कते महीना पर एलियै? हम 3 महीना पर आबि गेलियै। आ बुझाइ छै 3 महीना पर एलियै? वएह चीज छै ने अहाँ जखन जते बेर एबै तते बेर किछु नया देखऽके लेल भेटत गाँवमे। एहि बेर एलियै तऽ रोडे बनि गेल रोडे बनि गेल छै। नहि जे सच बात छै भाइ कोनो गलत बात नहि कहि रहल नहि सही बात छै फैक्ट बात छै। कतबो रोड बनि जाय लेकिन गाँव घरमे आड़ि पर चलनाइ एहन सुख कतहु नहि छै। गोबर फेर मखलहुँ लेकिन कोनो बात नहि रास्ताके पार करऽ जाइके छै। बकरी सब चलि रहल इहो सब अहाँके गामे घरमे भेटत सड़क सब अथी शहर सबमे नहि भेटत। आब हमसब आबि गेलहुँ अपना गाँवके अथी पर। देखियौ ई अहाँ गाँवमे आयल छी अगर अहाँ ई नहि मखलहुँ तऽ अहाँके गाँवमे एनाइ व्यर्थ है। देखियौ इएह रोड अहाँके गाँवके लोक हेतै बुझि गेल। इएह रोड एखन बनलै हमसब आबि गेलहुँ रोड पर। इम्हर हमर गाँवमे छोट छिन मन्दिर छै एखन जे एखन बनऽके छै एखन बस नॉर्मल छै। हैया ई जे एखन कनि किछु टाइम बाद बनतै। हमसब आबि गेलहुँ रोड पर आबि गेलहुँ एखन हमसब नहर पर। एते हवा बहि रहल छै गाँवमे ने आओर मतलब अलगे मजा आबि रहल छै गाँवमे घूमऽके। एखन ताहि हमसब एखन गाँव तरफ एलहुँ घूमऽके लेल। हमर सबके नहर भऽ गेल गाँवके एकर व्यू देखबै छी एकर व्यू एखन अलगे छै। मित्र जा रहल हमर आगे आगे। नहरके ब्लॉग हैया देखियौ नहरमे एखन कते बढ़िआँ पानि छै। देखियौ इहो सब तऽ गाममे भेटत अहाँके शहरमे थोड़े ने भेटत। शहरमे भेटत रोड कातवला नाला। देखियौ अलगे व्यू छै एतऽके। एतऽसँ हमर सबके गाँव घर गाँव ओतऽसँ स्टार्ट छै घर तरफ स्टार्ट छै। देखियौ एकरा पानि अथी परसनाइ हम सिखेलियै। देखियौ रसगुल्ला बाँटि रहल अछि। हे अभिषेक देखियौ ओकरे जा रहल छै सब भोज खायके लेल, कियाकि बीचमे छलै एखन पानि भऽ गेल, हमसब परेश तऽ नहि छलियै, फेर पारस देबऽ कालमे छलै कनि पानि भऽ गेल। आधा घंटासँ हम छी वेट करैत, जा रहल छी भोजन करऽके लेल। की पार्टनर? देखियौ, भोज खा जाइ ने, हाँ। गोटामे पानि लऽ कऽ लऽ कऽ पानिके जाइ। बड़ दिक्कत छै, अकाली बात। पड़ि जाइ छै। देखो पानि कते छै एखन इम्हर। कि बरसामे पानि खायके अथी बरसामे भोजन करैके अलगे आनन्द छै, देखबै छी। पहुँच गेलहुँ, पहुँच गेलहुँ ओतऽ। कतऽ देबही चप्पल? पहिले चप्पल खोल, चप्पल खोल पहिले। चप्पल सबसँ पहिले साइडमे खोल जे केओ लऽ लेलियै। चलू पहिले बैसल जाय, तहन अहाँ सबके देखू जगहके अपडेट। देखू पानि भऽ रहल छै, लेकिन भोज नहि छुटबाक चाही। सब गोटा एखन खा रहल छथि। बना कऽ वाइट वाइट बरसाके देखा दियौ। देखियौ बरसा कते तेज भऽ रहल छै, तैयो लेकिन भोजन नहि छुटबाक चाही। देखियौ भोजनके बरसा देखा दी। बरसा खतम तऽ तू बरसामे हमसब भोजन तोजन अपन कम्प्लीट केलहुँ। आब जा रहल छी अहाँके घर। हाँ, बस आबि रहल अछि।